नमस्कार, हम छी रोहित झा और अपने सब देख रहल छी समाचार मिथिला। तो शुरू करै छी आजुक कुछ मुख्य समाचार संगे। देखल जाओ आजुक कुछ मुख्य समाचार। बिहार में फेर 16 दिन के लिए लॉकडाउन बढ़ गेल। लॉकडाउन के अंतर्गत नाइट कर्फ्यू जारी रहत। बॉलीवुड अभिनेता सुशांत सिंह राजपूत डेथ केस में अब बिहार में सियासत। मंत्री महेश्वर हजारी द्वारा रिया के बतौल गेल विषकन्या। पूर्व मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव के समधी चंद्रिका राय के भेल कोरोना। पटना एम्स में चल रहल छल इलाज। ई छल आजुक कुछ मुख्य समाचार। अब समाचार विस्तार से। राज्य सरकार द्वारा कोरोना संक्रमण पर अंकुश लगाबऽ के लेल लॉकडाउन के अवधि बढ़ा देल गेल। एहि मामला के लऽ कऽ राज्य सरकार के आला अधिकारी सब संगे भेल मुख्य सचिव के बैठक में स्थिति के समीक्षा के बाद फैसला लेल गेल। लॉकडाउन के अवधि के 1 अगस्त से बढ़ाकऽ 16 अगस्त तक प्रभावी कऽ देल गेल अछि। ई लॉकडाउन पहिले जेना रहत, लेकिन एहि में किछु छूट सेहो देल गेल अछि। सरकारी दफ्तर के 50% कर्मचारी सहित खोलऽ के आदेश देल गेल अछि। लॉकडाउन के अंतर्गत शैक्षणिक संस्थान सहित धार्मिक स्थल के बंद राखऽ के आदेश देल गेल। सब प्रकार के राजनीतिक और सांस्कृतिक कार्यक्रम पर रोक लगायल गेल अछि। पार्क व जिम सेहो बंद रहत। गाइडलाइन के अंतर्गत बिजली, पानी, स्वास्थ्य, सिंचाई, खाद्य वितरण, कृषि एवं पशुपालन विभाग के छूट देल गेल। अनाज, दूध, मांस, मछली, फल और सब्जी के दुकान खुजल रहत, परंतु जिला प्रशासन दुकान व बाजार के समय तय करत। बैंक, एटीएम एवं अस्पताल सेहो खुजल रहत। बॉलीवुड अभिनेता सुशांत सिंह राजपूत के सुसाइड मामला में पिता के सिंह द्वारा पटना में एफआईआर दर्ज करैला के बाद बिहार में सियासत गरमाइत देखल जा रहल अछि। नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव मुख्यमंत्री नीतीश कुमार के शोकाकुल परिवार से भेंट नहीं करऽ पर सवाल उठा रहल छथि। तो दोसर दिस सत्ताधारी राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन में जेडीयू के सहयोगी लोक जनशक्ति पार्टी के अध्यक्ष चिराग पासवान सेहो मुख्यमंत्री के हुनक खामोशी के लऽ कऽ निशाना पर लेलनि। अनेक नेता एहि मामला में सीबीआई जांच के मांग कऽ रहल छथि, जहन कि सुशांत के पिता के वकील के कहनाम छनि कि एफआईआर करबऽ में मुख्यमंत्री के पहल मददगार बनल। मंत्री व जेडीयू नेता महेश्वर हजारी रिया चक्रवर्ती के विषकन्या कहि कऽ संबोधित कयलनि। बिहार में बढ़ैत कोरोना संक्रमण के रफ्तार के बीच आंकड़ा 48,000 के पार पहुंच चुकल अछि। बीतल 24 घंटा के दौरान कुल 2082 नबका मरीज सामने आयल, जाहि में राष्ट्रीय जनता दल सुप्रीमो लालू प्रसाद यादव के समधी चंद्रिका राय सेहो शामिल छथि। हुनका पटना के अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान यानी एम्स में भर्ती करायल गेल। पटना एम्स के नोडल पदाधिकारी डॉक्टर संजीव कुमार एहि बात के पुष्टि कयलनि। विदित हो कि चंद्रिका राय के बेटी ऐश्वर्या राय के विवाह लालू प्रसाद यादव के ज्येष्ठ पुत्र तेज प्रताप यादव के संग भेल अछि। हालांकि तेज प्रताप यादव द्वारा विवाह के 6 महीना के भीतर तलाक के मुकदमा दायर कयल गेल छल, जे एखन लंबित अछि। ओकर बाद दोनों परिवार के बीच संबंध खराब भऽ चुकल अछि। ऐश्वर्या राय द्वारा राबड़ी देवी पर घर से निकालऽ के आरोप लगायल गेल अछि। चंद्रिका राय फिलहाल आरजेडी में छथि, हालांकि ओ पार्टी छोड़ऽ के घोषणा कऽ चुकल छथि। मानल जा रहल अछि कि विधानसभा चुनाव के पहले ओ जेडीयू में शामिल भऽ जेतथि। चंद्रिका राय के तबियत किछु दिन से खराब चलि रहल छलनि। आशंका हुआ पर हुनक कोरोना जांच करायल गेल, जे पॉजिटिव निकलल, जकर बाद बुध दिन हुनका पटना एम्स में भर्ती करायल गेलनि। हुनक स्थिति एखन ठीक बताओल जा रहल अछि। चंद्रिका राय के कोरोना संक्रमण के लऽ कऽ लालू परिवार के तरफ से एखन तक कोनो प्रतिक्रिया नहि आयल अछि।